पति पत्नी के रिश्ता कते अलग, कते डिफरेंट और अजीब होइ छै ने। मतलब ओ कहै नहि छै जे तोरा बिना रहलो नहि जाइए और तोहर दुख सहलो नहि जाइए, ठीक एकदम ओनाही। मतलब एना लागत ने जेना आइ बहुत झगड़ा भऽ गेल, तखन लागत कि यार ई इंसानके साथ ने तऽ हम रहिए नहि सकै छी, आइए इंसानके साथ हमर डिवोर्स भऽ जायत, पूरा आब हम डिवोर्स कैए लेब। और अगले क्षणमे ने जहन अहाँ उठबै और जेबै कि चल भाई भऽ गेलै झगड़ा बहुत भेलै, आब कनि खाना बनाबऽ जाइ छी, तऽ से की सोचबै यार बेकार झगड़ा करू, चलू किछु हिनका पसन्दके बना लै छी। मतलब एना लागत अगले सेकेंडमे कि नहि चलू हिनका पसन्दके बना लै छी। अपना सब ठीक चलि जाइ छी और हुनका पसन्दके खाना बनाबऽ लागै छी। एतबे नहि, मतलब जेना लागत नहि कि कखनो कखनो झगड़ा आयत तऽ लागत कि आब एखनसँ तऽ बाते नहि करब इंसानसँ, अगले सेकेंडमे फेर की आयत मोनमे, अगर अहाँके घरवला बाहर चलि जाइ छै तऽ अहाँ सोचबै कि यार एक बेर फोन कऽ कऽ पूछि लै छी कतऽ छथिन। मतलब एना होइत रहै छै ने कि बिना झगड़ा केने खाना पचबे नहि करत, एना लागैत रहै छै। और कनिके देर बाद मोन हैत